तोरा संग हँसै छी, तोरा संग बाजै छी, खा लै छी तोरा संग दू खिल्ली पान। तेजोसँ चलै छी, जोरोसँ बाजै छी, रहैत अछि ठोर पर हरदम मुस्कान। बुझलह तू हल्लुक छी तूर जकाँ, सहि लेब अवज्ञा फेकल नूर जकाँ। बदलि गेल रंजक होइत नहि अवधान। मुदा गप से नहि छै मित्र, हँसी देखलह हँसी तरक नोर नहि, चंचलता देखलह अन्तरमे पालित होर नहि। मुस्कीक बिहाड़ि तू देखना छह कहाँ, इच्छा छल बाँटि दी अपन मुस्की, नोर आ बिहाड़िके घोँटि कऽ पीबि जाय, डुबा दी चिन्ता समेटि कऽ समुद्रमे। मोन नहि छल जे समुद्रक पानि नुनगर होइ छै, पियास ओ मिझायत नहि, तेँ कहलहुँ ई सब। मुदा नमस्कार बन्धु, देख लए कृत्रिमताक गम्भीरता बुझितहुँ, किन्तु गप एतबे अछि जे मनुख मरि गेल। ई जकरा देखै छह ओ छियै मशीनी आदमी। हम छी गजेन्द्र गजूर। आइ आदरणीय डॉक्टर धीरेन्द्र के जन्मदिन सेहो अछि। आइ हुनके द्वारा लिखित ई कविता सुनेलहुँ अपने सबके। डॉक्टर धीरेन्द्र ओ व्यक्तित्व छथि जे गुरु शिष्य परम्पराके निर्वाह करैत अखन जतेक नेपालमे मैथिली साहित्यकार सब छै सबमे हुनकर छाह आ हुनके द्वारा चलायल धरायल बाट सब चलि रहल छथि ओ सब। आओर ई मैथिलीके जे समृद्धि छै से हुनकासँ बहुत बेसी भेल छै। आदरणीय डॉक्टर धीरेन्द्रके एकटा पाँति, अन्हारोमे ताकी सदा बाट भोरक। एखनो मनन अछि हमरा। अन्हारो में ताकी सदा बाट भोरक, तही सँ कहल जे छोड़ब न कहियो, तही सँ कहल जे छोड़ब न कहियो, जारी कयल जे संघर्ष होरक, अन्हारो में ताकी सदा बाट भोरक।